दुकान पर खाली बैठले रहबै कि किछ लेबै देखै छै कि तरह तरह के आइटम सब छै। हां यार बड़ी बहुत देर से बैसल छियो। किछो किछु की सब अछि? की लेबै? नीक चीज कोनो नीक चीज दियौ ने, चटर पटर आवाज चटर पटर वाला में से कोनो की कहू हम अहाँके। मिक्सचर तिक्चर देखी न हेतै त देखनी बात ई होइ छै ने कि जे अंत अंत दाम लै छै पार्टनर हे देखी सस्ता के कथी छै रे। ओ यार ओ है बधिया पुता वाला हम नहि खाइ छी। भाई तो भूल के वाला हम नहि खाइ छी। ओ बादाम कते के दै छियै? देखी कोनो ढंगर चीज देखी 5 रुपया के दियौ दियौ तो खा के देखी। पैसा दऽ देब, घबराउ नहि, भागब नहि। खाइ छी बैठले छियै तऽ रोज के ग्राहक छी अहाँ तऽ पैसा दऽ के जायब। पैसा दऽ अरे हमरा सब पर एकोटा रुपैयो बाकी कहाँ है? आइ तक अछि बाकी कोनो? कोन वाला अछि? ब्रांडेड अछि ने? कोन छी? Not grab. कोन छी रे? नहि खा के देखी। देखै छियै भाई कोन छै कंपनी, देखा दे कंपनी के। छोड़ ना, खो ना, ब्रांडो देखबी ने। परवीन हां पार्टनर है जहिना अपने सुंदर छै ने तहिना नमकीनो बहुत बहुत बढ़िया, बहुत सुंदर। हां कोन और बहुत बढ़िया, बहुत बढ़िया छी, बहुत नीक है। पाई दऽ के जायब। पाई दऽ दे। आइ तक उधार रहल ये त फ्री के दुकान छै, उधार देब से आइ तक हमर बाकी अछि कोनो पैसा से ने। पाई दिया तहन जाओ, जे सामान लेबऽ के लिया, पैसा दिया जाओ। त खेबै तब ना, कोनो घर के सामान थोड़ी छै कि लिया चल जाओ। ई कत भीड़ भीड़ लगेने रहै छै। ले छी 5 रुपया के चीज आ भीड़ लगेने रहै। अखन त देखियौ ना अखन त 5000 कोई दिन जिलने रह। ओहो बिल हेबे कर। अच्छा अच्छा बैठू हां अपन ई फेकबै को राख ने रहीन त तो भाभीए फेक देतै। हां त पाई दै छी त फेकतै नै यार। हां कत कथी है तहन? लेकिन है चीज अहाँ एकदम बढ़िया चीज राखै छी, नहि कोनो दिक्कत। बहुत हां त नकली कोनो थोड़े रखै छियै, असली रहै छै, ब्रांडेड। ब्रांडेड त ब्रांडेड नीक छलै लेकिन ओहि दिनका ढंगर नहि छलै। त किया लेलौ? नहि ले तो खा क नहीं खेलिए त ई नीक लगलै, ई वाला बड़ नीक छलै, नीमन छलै। क्यों अमरेश अरे बियाह जे यहाँ सब भेलौ है भाई एक बेर बात नहीं छै पार्टी दीही खर्चो बर्चो त बने यार। अरे पार्टी हेबे करतै, सासु जेबे केला। हां सासु बैठ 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 तोरे जो अथी करै छलियो सुन ने, किछ कटा लेना, किछ कटा ले यार। देख दिन ऑर्डर दी। आदमी के बियाह शादी होई छै न त यार दोस्त के खोजी। तू त बिल्कुल भूल गेलै यार। नहीं भाई एहन नहीं छै घर घुसना भ गेलै सासुर के चक्कर में। नया नया सासु बियाह भेलै न त साइर सब परेशान करी ज्यादा नहीं करै छै। साइर के चक्कर में दोस्त के बिसर जेबही। एगो दो ए सुन एगो दो साइर से कहू न सब के। अरे हेतै भाई तोरा बचपन के यार खेलल कुदल हेतै। छोट छोट हां हां छै हमरा सबके। अच्छा उ सब छोड़, उ सब छोड़, किछ खर्च क्या ले, किछ किछ कटा ऑर्डर दी न, हम छियो न कथि के टेंशन ले। अच्छा एना करू न आ फैल से बैस मर्द जकाँ बैस। सिगरेट डुगरेट पिए छी? ओना त कनिया के पता नहीं मार देबे की। हां दे दी न। अच्छा एना करू न सुनू न, लेकिन हां कनी हमरा सबके टाइम लागत। मुंह पुखे ओना धन पर ई केना दै छियै? दियौ त एगो। हां दियौ न एगो। देखौ केहन अछि, नीक अछि कि खराब अछि? तीन गो दियौ, तीन गो दोस्तो खेबै। नहीं एके गो ले ने पहिले चेक करी, टेस्ट करै छी। टेस्ट टेस्ट नीक हैत त देबै। ए त पाई लेल भाग जाइ छी की? पाई द देबै, पाई द देबै। कतेक पैसा देखै छियै नवका पर बियाह ले चेने दए दे, चेने द दे। चेन के छोड़ ना, कैश हेतै जेबी। तू सब केहन बात करै छै मर्द। छोड़ ने, खुश भए जेतै। रे हमरा गोर लगाई देलकै हन ना। अहूँ कनी खा लिअ ना पाई। हम कनी दियौ ने, कनी दियौ, कनी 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 ए द दिया हल्का। हां यार नहीं बुझै छी दाम कम, दाम कम करते हमरा बुझल नहीं चलत रे। तू सब मर एगो बात छौ भाई, दिमाग के बड़ा तेज आदमी छी बच्चे की बुझल। अब अखन एकर पाई देबै कहबै कि अहीं त खा लेलियै आधा। हां आधा पाई के पार्टी में खुआ खुआ पार्टी यार। ओना यार हम सासुर से बहुत एगो बात कहियौ, जेहने अपने छथिन न नीक तहिना सामानो बड नीक राखै छथिन। की भेल भाई? एमे बुझायो खाली चीनीए मिलल छौ। जहिना अपने नीक बहुत देखी तारा छै, देख चीनी लागल छै। हम सासुर के में रंग बिरंग के तरुआ बगरुआ देखलियै, हमरा मोन काम की सब तरुआ दै छै एते दै छै न। चीनी तीनी दऽ देली की? चीनी दै छै, मीठ लागे है त मीठा छै त मीठ नै लागत। हमरा के मीठ वाला कहलौ देला, कहलौ कि हम नमकीन वाला देबै। दियो त देब। ई ई गलत बात है। पाई लो, पाई लो। मंगनी के नहीं होय छै, पाइ दियौ। नमकीन के जगह हम मीठ चीज खिया देबै। पार्टनर पैसा त किया ले लिया अहाँ? एहिमे से भौजियो त खेल के एहिमे से अहूँ त खा लेलियै। खेलियै हम देखल एलियै। हम नहीं ना, आब अहाँ के हाथ आब छुआ गेलै, आब नहीं लेब, आब छुए नहीं। बैस ना यार, बैस ना तू, बैस यार। सुन, दिमाग बढ़िया बढ़िया चीज के ऑर्डर दी ना यार, दिमाग खराब हो जाए यार। केना केना बाजै छै से नहीं देखै। मंगनी के नहीं, तखन से कते चीज खेलिया, सब चीज के पाइ दियौ। जोर भी हिसाब। अच्छा चल चल, कोनो बात ज्ञान नहीं छौ। हां बेसी की कर चुप सार, अपन तोर बाबू के जना देल छै ई दे में की भेल? हमर ससुर देलक। हां एना करू, एना करू। हां हमरा सबके खाता बना लिया। हां चिन्है छी? ए खाता के छोड़ ना, पहले दियो ना ई मिठाई सब एगो एगो तो दियो। त मिठाई के अच्छा त तू है ना पाई देबी, टेंशन बियाह भेलै ना। दियो पाई दै छी। हां त पाई दै छी ना पहले, पाई ले टेंशन नहीं लिया, दियो ना। तखन से एते चीज खेलकै है, पाई एकोटा के नहीं दे। पार्टनर आप दे ना पाई। पार्टनर तू एकेटा दे। हां एकेटा दियो। हां बस बस, नीक लगतै ना त और लेब। हां 5 रुपया के छै। ए 3 रुपया के फल्लामा के दुकान में 3 रुपया के। 5 रुपया के एक पैसा नहीं ले ना, दे रे भाई, आराम से लेना। चे चे करैत रहै छै बड़ा चे चे। लेकिन एगो बात कहू अहाँ सब ना सारे इमरो दी, हमरो दी। की कहू हम, छोड़ू अहाँ के। मंगनी के 4-4 घंटा बैसल रहै छै। ए एतेक सामान लेलौ, 500 के बिल बना देलौ। हां 500 के। आ लेकिन आकर पाई नहीं देब। किया? ए ने चीनी डाल देन छलियै हन जे छलै या चीनी आ नून पाई चुपचाप दऽ दियौ। हम नमकीन मंगने छलौ, नमकीन के पाई देब, चीनी के पाई नहीं देब। काल्हि से पैसा नहीं देबे त दुकान पर। चीनी फाके के रहे त हम घरे से फेंक ली, तू जेब में भर के चले। पैसियो काल्हि से आबि नहीं यार, देखै छी केना बात करै छै। पैसियो काल्हि से बाद में नहीं देबे, पहले खा ले अपना सब। चुपचाप चुपचाप रह ना। मंगनी के तखन से खाइ छै। देखू अहाँ एना चाचा नहीं बाजू, की बोलिए हमरा पसंद नहीं है ई बात सब। दे तो से दिखा किया जा, पाई पाई नहीं दै छी की? खाली चुप ना, तू पाई देबी, तू देबी, हम देबे त हम बचबे ना। त केना दाँतै छथिन? डाटा दी ना, दिया त पाई दियो, पाई दे छी और ले न कोनो मिठाई ले ना, पाई दियो दैया। चुप रहू, ओना तोरा मन भरि गेलौ। मन त हम भरि गेलौ, एगो और ल ले न किछो। ए एक वाला मिठाई दियो त आउ। आइ में अगर मीठ के जगह अगर नुनगर हैत ना, कोनो के पाई नहीं देब। नुनगर हेतै आ मीठ हेतै लै छियै त पाई देबे पड़त। त देखला से थोड़ी पता लगतै कि नुनगर है कि तलगर है। कनी चेक कर भाई, लै छियै त पाई लागत। लिअ पाई लागत, 10 रुपया के चाहिए। हां लेकिन अहाँ अहाँ जितनी सुंदर छी ना उतनी यहाँ लड़ाकू छी, की बोलिए? नंबर 1 दियो, नंबर। अरे भाई चुपचाप, ए चुपचाप कथी? ए मर सुन ना, ए भाई वो बात में रह जेबे। मिर्चा केहन रहै छै? काम के बात सुन ना। हमरा सासु जे हरियर रहतो से बड करू रहै छै। हमरा सासु ने हरियर करू, हरियर करू। हां हमर साइर जे छै साइकिलो चलबै छै ना एना ना केना? अरे देखबीही ना, स्कूटियो छ, गर्दा गर्दा छै। ससुर त हमरा कहै छै अहाँ हमरे त रहू, खाउ पिउ, मर सब गांव के तरुआ की सब त दै छलो। हैं हां बड़ी काल भ गेला, पाई दियो जाओ। पाई देबे करब। देखै छी अहाँ सब जे त बैसल छी निठल्ला जकाँ, गाहक सब देखियो नहीं आबै छै से। ए त ई कोनो कथी नहीं, ई कोनो दाढ़ी बनबे वाला दुकान छै कि जे कते भीड़ छै त हमर दाढ़ी बाद में बनल। पाई दऽ दी, सुन ना, पाई दऽ दी, पाई दऽ दिया चल। रो पार्टनर पाई दियो यार। रो पार्टनर हम तू क्या पैसा देबी रो? तू मां गधा आदमी छै, हमरा जाय छलु अपना काम से, हमरा बजाओ लेले ना पाई देबी पाई देबी करै छै। की कहली हमर बियाह वाला गोर लगाय वाला पाई? बियाह भेल छै त हम अपन खेत बेच के तोरा खुआ दियो। हम जाय छलियै अपना काज से, तू विचार हो पार्टनर, हम नहीं पैसा देबो, हम जाय छी। ए तू सब त फसबे वाला काज करै छै। पाई दियो, तोरा पैसा देबो, जल्दी पाई दियो। तू पैसा दी, तू बुझी पार्टनर। कथी हम कथी बुझिए, हम कथी बुझिए? तोर बाबू के कमाई हमरा तोरा कहने रहियो ना, हम सब कहै छी हमरा कथी कहने? हम सब अपन एगो नमकीने टा खेने रहो, नमकीन खेने रहे। तू कहली ना ले पैसा हम देबो, पैसा देबो। एहि दुआरे सामान के दैत रहै छी, लिझर दुआरे लिझरिया आदमी सब छै। ई कहल के कि नहीं हम पाई देब अहाँ के? आ चुप चुप चुप, देखै छी हमरा अहाँ के पैसा दै छी, अहाँ नहि बाजू। अहाँ के पैसा भेट पाई त छैहे ने रे, आब त लागैया गाड़ियो छिना जेतै। ई दए दै छियै, दादी ना दादी काल ई दादी काल ल लेबै, यूज कए लै छी काल्हि बन तोरा सबके भरोसा पर हम द रहल छी। ठीक ठीक दादी ना बुझली ना, लक खोल दै छी। ओए चूचा पीटे गेलै कनिया मारबो लिया लिया ई राखि काल ल जाब हम पाई द क। ई कथी छै? ई सोना चेन। ई अहाँ के सोना के चेन हमरा नैहर में देने रहे से वाला 35,000 हमरा देने छलन सासुर में। त तो हम ई राखि लिया, काल्हि हम पाई दे देब। 35,000 के छै राखू। सार सब एहन दोस्त जे रहले हमरा खेतो बेचा देत सार सब। नहीं औकात रहै छौ ना, नहीं बेचार करबी, बुझली ना? तू एने काने, तू एने काने। कहलियो रुक पातर चल हमरा जा दे तोरा। हमहू जेबै रौ। नहीं तू हमरा हमरो जेबाक काज है। उतर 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 हमरा गाड़ी से उतर। नहीं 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 तू चल उतर। सार सारा हमर एने दोस्त साथे रहब त हमरा घर भाड़ा नहीं आप नहीं आप अरे दुकान पर आप कहियो नहीं आप जाओ दुकान तोड़ के जना और दुनिया के दुकाने तोड़ दे। चल पार्टनर। है।